कमाइलो। अजय रेडी गाबो। तेरे लिए कितना धड़के ये दिल है, मुझको है बताना मुश्किल। ऐना धड़क तेरा तो दिल बुझली, आ कहियो लवहर नहीं साथ देतो, कियाकि आइ के डेट में जे छै से प्यारे करला टा से नहीं छै बुआ, बैंक बैलेंसो चाही। अंडरस्टैंड? ओके लव you. एना का कलम एकटा बना दे। अरे सर रे देखी रे 9 बजे त हम उठबे करै छी रे। रुक रुक हम ठीक कह दो हम करे रामलाल तो 9 बजे फांसी पे काल खुमा एना के हंस के कहबी हंस के ना मतलब रे रामलाल काल खुमा तोर फांसी छौ 9 बजे या नहीं के दो छै ना हम छै ना की खबी तोर काल 9 बजे फांसी छियो ना के ना रे रामलाल तोर काल खुमा फांसी छौ की खबी की मतलब टाइम लगा टाइम बता कौन एगो टाइम बता का कौन एगो टाइम बता का ले आ कह दो आई साइड जाओ आई साइड जाओ आई साइड जाओ ना सुनो ना आई साइड जाओ आई साइड जाओ अन अन आई साइड जाओ आई साइड जाओ हां अन तो अब कैसे आता चंडाल तो पकड़ रे पूरे दम से आएगा। ओके रेडी पकड़ना रेडी छे ना रेडी रे रामलाल काल खमा तोर 9 बजे फांसी छौ की खेबी की लेबी बोल। और सर कोन एना हम जुलुम केलिए रे ले चल नहीं कोनो बात नहीं बोले गड़बड़ा गेलै ना कहियो ना हमरा घर में तू चोरी किया गेली। ओ हमरा घर में किया चोरी एते बात जे तू कहबी एक बेर और तमसा कहि देबे। रे रामलाल काल खमा तोर 9 बजे फांसी छौ की खेबी की लेबी बोल। अरे सर कोन एना हम जुलुम केलिए 9 बजे फांसी छै रे, आ फांसीए छै त तू 9 बजे देबी आ 10 बजे हम उठबे करबी त तू कोन फांसी देबी। ले फिर चल चल ओकरा के छोड़ दे चल चल जात रही हम तीनों। हां होश कर ले लिया खुद को तमसा पकड़ पूरे तमसा हीरो तक रेडी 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 रे रामलाल काल को तोर 9 बजे फांसी छौ की खेबी की लेबी बोल। अरे सर हम एहन कोन जुलुम केलिए जे फांसी देबी रे, आ 9 बजे तू फांसी देबी आ 10 बजे हम उठबे करै छियै त कोन फांसी देबी। रे चल चल टाइम ठेकान नहि रहै छै तऽ बाप के उड़िया लाबै छै हमरा लग, जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै रामलाल। बेवकूफ आदमी सब कहीं का नहीं था। रे बाजार के ले जाए तोड़ी खेत में की करे ले लिए रे, जवान सीधे जवाने जो करा बुझली, जवानी में जे बेमान करबी सर एना जिंदगी भर पछताइत रहबी। पढ़ लिख बढ़िया से के काम देतो आ धिया पुता बाल बच्चा सुखी रहतो बुझली। जो चुपचाप जोड़ ना दे धिया पुता के कठोत नहीं दान। नमस्कार सादर प्रणाम। अपने सब भगवान छी, अपने सब महान छी। विनम्र अनुरोध कर चाहब अपने सब रामलाल कॉमेडी किंग मैथिली दिल्लगी चैनल का अपने सब लाइक आ सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।